नेताजी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हाँ हाँ, भऽ गेलै। आब नेताजी के माला पहनाउ तऽ। रुको जरा, सबर करो। दीनानाथ बाबू। जी नेताजी। आइ तऽ वोट गिनती है ने, वोट गिनती के की हाल है? नेताजी, रुकू रुकू, एक मिनट। हाँ हेलो, की कहलियै? नेताजी 10,000 वोट से आगे छै। नेताजी, अहाँ तऽ 10,000 वोट से आगू छी यौ। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हाँ हाँ, भऽ गेलै। आब नेताजी के माला पहनाउ तऽ। आइए, आपका इंतजार था। नेताजी, एक मिनट रुकू तऽ। हाँ, की कहलियै? नेताजी दोसरका बूथ पर से 20,000 वोट से आगू छै। नेताजी, अहाँ तऽ दोसरका बूथ पर से 20,000 वोट से आगू छी यौ। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। तब दीनानाथ बाबू, अहाँ के बूथ के की हाल है? नेताजी, हमरा बूथ के तऽ अहाँ बाते छोड़ दियौ, हमर बूथ खुल नहीं, अहाँ के जीत पक्का। हाँ, तब डीके जी। जी नेताजी, कहियो तब। अरे, अपना सबके तऽ जीत पक्का छै। ओ तऽ छै। तऽ जल्दी से गाड़ी के, डीजे के व्यवस्था जल्दी करवाओ। जी नेताजी, एक मिनट अहाँ रुकू, अभी हम फोन करके करबै छी। हाँ, कराओ। हाँ हेलो, हाँ कहलू, सर्विस डीजे वाला जे जाओ, ठीक छै, ओतऽ से डीजे लोड कराओ और ताहिके बाद की कहै छै, 5 गो थार, 4 गो फॉर्च्यूनर और 10 गो बोलेरो लऽ के जल्दी आर के कॉलेज गेट नंबर 2 पर पहुंचू तऽ। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद। है, रुको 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 रुको। डीके। हाँ नेताजी। खाना पीना के जे है मधुबनी में तुरंत व्यवस्था करवाओ। जी नेताजी, अभी हम करबै छी। हाँ, कराओ जल्दी। हाँ हेलो, एगो काम और छूटि गेलै। जल्दी से अहाँ मधुबनी पहुंचू, ठीक छै? और मधुबनी में जे सबसे बढ़िया होटल हेतै, ओहि होटल में जाके 1000 आदमी के खाना के व्यवस्था करवाओ और प्लस में 4 गो हॉल के व्यवस्था करवाओ, कियाकि नेताजी आबि रहल छै, ओहिमे न की कहै छै, मीटिंग हेतै और पार्टी हेतै। और प्लस बात एगो और छै, 1000 नाश्ता और पानी के व्यवस्था कऽ के जल्दी से आर के कॉलेज के गेट नंबर 2 पर जल्दी से पहुंचू तऽ। जिंदाबाद जिंदाबाद। रुकू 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 रुकू, की कहलियै? नेताजी 20,000 वोट से हारि गेलै? नेताजी, किया कने छी? मुखिया जी। तोरे बूथ पर से तो हम हार लो, आ तू ही कहे चला भाई 20,000 वोट से जीताओ बा। नेताजी, किया कने छी? नेताजी, अगिला बेर अपने सबके फेर जीत हेतै नेताजी।